बाप रे बा बाघ हर चीज के कऽ दे जाय गेलैया। की भेलनि काकी ये, बड़ खौंझायल बुझाइ छथि। के छी कनिया? रामपुर वाली। इम्हरे आवत। ये कनिया की आयब, मोन निक दग्ध भऽ गेलै। गोर लागऽ दैत। खूब सोहागवती पुत्रवती रहू। ये कनिया ये आबे ई बियाह दान मुड़न उपनयन होइ छै कि पहिलो होइ छलैया? जा, की भेलनि हेँ से काकी? ये कनिया, गेल छलियै उपलनिया वाला आङ्गन उपराग दै लए। ओ कहली है जे हम नहि, हमरा आङ्गनके केओ नहि केलकनि हेँ, पुसना के नहि हेतनि जे केओ केलकै। की भेलनि? ये की कहू कनिया, ये माटि मंगल दिन कहि गेल रहथिन जे हिनको चरखा काटऽ पड़तनि। गेलियै, 15टा नुआ रहै 3टा बरुआ पर, तऽ राखि देलखिन जे अपने सब रंग टिप देख कऽ लऽ ले जाइ जाउ, हम एम्हर कनि काजमे लागल छी। लेट होइत रहै ओतऽ माटि कोड़ऽ जाइमे, तऽ सब अपना आप नीक रंग टिप नीक नीक देख कऽ लऽ लेलकै। 2टा नुआ बचलै, ओहि 2टामे एकटा हम बचल रहियै, एकरा एकटा घोंघराही वाली रहथिन बचल। हम कहियै कि जे हे ई नुआ हमरा दिअ, रंग टिप कनि नीक रहै। आ ओ कहथिन जे नहि, ई वला लेत दब रहै से हम ओ लेब। झिक्का झोरी होइत रहै, लास्टमे नहिए देली। केदन ने केदन उठलै, सबटा अपन मोबाइलमे लऽ लेलकै वीडियो। आ सबटा कहै छी हमर जते रिश्तेदार सब छथिन सबके भेज देलखिन। बड़ नीक माटि मंगल कऽ के एलहुँ। रातिमे घरमे बैसल रहौं, बेटी फोन केलक, कहै छी कनिया तते जोर जोर बात कहलक से की कहू। माय तोरा कोन चीजके कमी छौ? भाइजी अबै छथुन, एते रास नुआ फट्टा लऽ कऽ अबै छथुन, हम अबै छियौ तऽ तोरा 10टा 12टा सालमे दै छियौ तैत सब, आ सहीमे दैया से तू एहन शिक्षा करै लए किया गेला? सब तोरा देखलको कहाँ दून, 1 लाख 1.5 लाखसँ ऊपर लोक हमर वीडियो देख गेलै कहाँ दून। सबके मोबाइलमे हम ओनाहिते नुआ घीचै छलियै। हे काकी, आब समये भऽ गेलैया, सब चीजके वीडियो बनै छै ने। धुर जाओ ये कनिया, एहनो समय हेतै? बियाह दान होइ छलै, कनियाके लोक दुरागमने राति देखै छलै। आब स्टेज पर लऽ जाइ छै जयमाला करऽ, आ कनियो जे रहै छै बियाह वाली से नचिते जाइत रहै छै, एक खोपा तोपा उगारे तैयो चल भाइ चल, ठीक छै, बियाह दान छै, ठीक छै। आब ई उपनयनमे देखै छियै ढोल बजैत रहत, कनिया रे मनिया रे बरुआके माय रे नारी रे दादी रे हे नचैत रहत, डाँड़ ताँड़ देखा कऽ लागत जे बाप रे बाप, मिथिलाञ्चल मिथिलाञ्चल नहि रहि गेलै, कोनो शहर भऽ गेलैए, तेना नोचै जाइ जायत। आ किछु कहियौ नहि तऽ कहत जे दाइ यहाँ वला समय नहि छै, आब लोक नोचै छै बजै छै। नोच बच, दोसरके किया मुँह कान लऽ कऽ सबके मोबाइलमे भेज दै जाइ छी। हँसै छियै कनिया? माटि मंगल दिन तऽ बेटी जे बात कहलक से कहलक। कहलियै जे आब कान पकड़ै छी जे ककरो चरखा काटऽ जायब, ई नुआ पट्टाके चलाकी आवेश देलकैया, झगड़ेके घर कऽ देलकैया। हम कान पकड़लहुँ। कुमरम दिन कुमरम हो भऽ कऽ भगवती स्थान जाइत रहै, ओतऽ ब्रह्म स्थान कोनो धियापुता नहि गेलै, रौद छलै चण्ठ सनके, मौगी मेहर सब जाइ गेलै। बैसल रहियै, बच्चाके मातृकके सब 10 टकी सिक्का 20 टकी सिक्का लेबनि चूस लुटेलकै। हम कहलियै जे नहि, हम नहि छू, बेटी बात कहने रहए, नहि छू। बैसल रहो, लाल काकी कहलखिन जे हे देखियौ ने, 10 20 टकी सिक्का सब छै आ लेबनि चूसके पथरिया लागल छै, बिछू ने। हम कहलियै नहि काकी, हम नहि बिछब। कहलखिन जे बिछहे लए छिटलकै या नहि, उठाउ। लाल काकी निंघुरलथि, हमहूँ तखन बिछऽ लगलहुँ। बिछऽ लगै छै तऽ लोक सो रहै छै जे कतऽ की छै नहि छै, लेकिन ओहि दिन हम देखलियै 2टा छोड़ाके एहने एहने मिसिल रहै से हमर मुँहे लग थापि देने रहै, जेना जेना हम उठबियै तऽ नहि बुझलियै। ओहो दिन उठल ओ पाइवला वीडियो सबटा हमर बेटाके मोबाइलमे छापि देलक। कुमरम बीतल, उपनयन बीतल, उपनयनके परात कहै छी कनिया, हमर बेटा जे फोन कऽ कऽ हमरा दुर्गति केलक, कहि नहि सकै छी। की कहू ये कनिया, ये बेटा हमरा तऽ एके सुरमे कहै छलथि हेँ जे अहाँके कोन काज छलै ओ सिक्का पाइ बिछैके, अहाँ ओहन काज करै लए किया जाइ छी? अङ्गने अङ्गने मूड़न उपनयन होइ छै, सबमे अहीं आगाँ रहै छी लूटैमे। आब हम की जाने गेलियै, पहिलका लोक लुटबै छलै, सब लुटलक मारि धूसि कऽ, तेनाहिते हम बूढ़ सूढ़ छी, लुटलहुँ। आ सब उठै छै कहाँ दून, हमरे सबके मोबाइले मोबाइले भेज दै छै। हम कहलियै जे हौ बौआ, हम नहि बिछलहुँ तिछलहुँ, हम किया बिछब, ओसब बच्चाके धियापुताके काज छै। नहि, अहाँके हम देखलहुँ हेँ वीडियो, हमर पुतहुओ एके सोरेमे जे हमर इज्जति नहि रखती, हमर अथी केने जाइ छथि, ओ केने जाइ छथि। कनिया पेट पेट कऽ मरै छै, एकरे कहै छै नामी मरै नाम लए, पेट मरै पेट लए। आब कान पकड़ै छी, आब कोनो आङ्गन हम मूड़नमे, उपनयनमे, बियाहमे नहि जायब। बियाहोमे एक बीचे भेल रहए, हमर मझिली बेटी बात कहने रहए, बिगजी बटाइत रहै, एक गोटाके दे, एक गोटाके नहि दे। हम कहलियै हमरो दे, हमरो दे, हाथ बढ़ेलहुँ, केदन उठल, फेर हमर मुँहके फोटो लऽ कऽ सबके मोबाइले मोबाइले भेज देलकै। तैयो ओ बीत गेलै। जो उपनयनवला बेटा हमरा कोनो गति नहि छोड़लक, आ सहीमे बेटा हमर अफसर, हम लोकके दान दैवला लोक, आ से हम ओ कोन मोहमे फँसि जाइ छी, जाकऽ गेलहुँ बीछऽ आ हमरे सभटा मोबाइलमे लऽ लै जाइ गेलै। कहू तऽ, आब कान पकड़ै छी, आब ककरो आङ्गन जेबे नहि करब। इएह नहि कहतै कि टुनिया दाइ नहि एलै हकार पूरा, नहि एतै, उपसँ चुप्पे भरा। कहबी छै नामी मरै नाम लए, पेटू मरै पेट लए, से हमर पेटे अथी भऽ गेलै। तऽ गेल छलखिन उपलनिया आङ्गन कहै लेल, तऽ के देने छलनि से पता लगलनि? के ओ पता लागऽ देतै? कहलकै कि जे हमरा आङ्गनके केओ नहि देलकनि हेँ, केओ दोसर दऽ देने हेतनि। आ बेटा ओहि दिन बात कहलथि, कहलियनि जे जेबै ओहि आङ्गन मना कऽ देबै। बेटा कहला कि जे आब की अहाँ मना करबै, 2 लाख, 2 लाख कि 2 करोड़ कहलकै, 20 लाख कहलकै, से लोक देख गेल अहाँके। एतऽ पुसनाके कहलियै जे रौ पुसना, कहतौ ई आङ्गन एना एना केलक, तऽ पुसना हँसए आ कहए कि जे दाइ, बूढ़ सूढ़वला वीडियो बड्ड चलै छै ने, ते अहाँके केओ बना कऽ वीडियो धऽ देने हैत। एहनो धऽ देतै? बूढ़ सूढ़ आदमी आदमी नहि छै? बूढ़ सूढ़के इज्जत नहि छै? कनिया कहू तऽ। पुसने बौआके काज हेतनि तखन, पुसने बौआ ने धऽ देने हेथिन हिनकर वीडियो। बूढ़ सूढ़के नहि लेबाक चाही वीडियो, जकरा पसन्द छै तकरे लियौ, जकरा नहि पसन्द छै, जकरा बेटा बेटी दूसैवला छै, ओकर सबके नहि ने देबाक चाही। बैसू कनिया, जाइ छी, मोन घोर अइ, नहि खेनाइ बनबैमे मोन लगैया, नहि किछुमे मोन लगैया। नहि टेंशन लेत, एहिमे इज्जत जायवला नहि कोनो बात छै। ई ककरो घरसँ चोरी केलखिन हेँ, किछु केलखिन हेँ? अपन मिथिलाके जे धरोहर छै, जे विध व्यवहार छै, ओहिमे एनाहिते लुटायल जाइ छै, लोक लूटै छलैए। जात नीकसँ खेनाइ बना कऽ खात गऽ। हँ, की करबै, आब तऽ इज्जत हमर सभटा चलिए गेल, चोरनी बनिए गेलहुँ। तखन तऽ आब जाइ छी, कहलियै आब 2 बाजि गेलै, जाइ छियै चूड़े चिन्नी फैँक लेब फुला कऽ।